जहन ओ ईंट के देवाल घर तोड़ि सकैया तऽ गोदरेज तरंग तोड़लकै तऽ कोन गुना। एगो चोर आर दूगो के ना, मतलब महिलो छलखिन तऽ सम्हारि लैत छथिन कहुना। जतऽ 22 गो 25 गो प्रशासन तक वीडियो बनेने छथिन आ एहन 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 नौजवान। लेकिन एहि हनुमान गाँव, हनुमान गाँव अइ ने नाम? हनुमान, एहि हनुमान नगर गाँवके प्रति बहुत दुःख वाला बात आओर धिक्कार करक चाही जे माय बहिन। देखियौ, घरारी जमीन आओर लेनाइ देनाइ ओ बादके बात छै, लेकिन ककरो इज्जतके साथ, ककरो घर उजाड़नाइके साथ एहिसँ नहि आदमी चीजवला होइए। अगर अहीं अगर एहि गाँवेके छै, एहि समाजेके ई समान छलै तऽ अहाँ प्रशासनके थ्रूसँ लैतहुँ, कोर्टके थ्रूसँ लैतहुँ। आ ककरो मर्डर कऽ कऽ, ककरो घर तोड़ि कऽ, ककरो जेवर, ककरो बेटीके पुतोहुके इज्जत लूटि कऽ अहाँ एतेक बड़का मतलब बहादुर इंसान बनै छी, अपन जवानी देखबै छियै। आइ अहाँ ककरो बहिन बेटीके लेल जवानी देखा रहल छी जे ककरो पास अहाँ हुनका एहि तरीकासँ मतलब गेलियै, सुझाव देलियै, चिड़िया चिल्ला चिल्ला कहलियै, अगर मर्द नहि निकलतै तऽ हम लेडीजके बलात्कार करबै, एना करबै। बलात्कार कोन चीज होइ छै, बिसरि गेल छियै कि? एक बेर कऽ के देखियौ। एहि तरीकासँ फन्दमे नहि पड़लहुँ हेँ। जाहि दिन पड़ब ने तऽ ई सभटा जे छै ने, कोनो अल्लाह नहि बचेता। जतबे दिन आइ जकाँ मुतै छी से मुति लिअ, आ जहन फँसब ने तकर बाद देखबै जे की हालत हैत। अहाँ के छियै हिनकर? के लिए 20,000 रुपया मेरे पास थे और 2.5-3 भर के करीब सोना थे और 40-35 के बीच के चांदी थे मेरे और एक मोबाइल था, वो ले लिया। अहाँके ई मधुआपुर थानाके, तऽ अहाँके मधुआपुर थानाके, मधुआपुर थाना, मधुआपुर थाना है ना? तऽ अहाँ सबके मधुआपुर थानाके प्रशासन बहुत नीक छथि, जेकि अहाँके इज्जतो बचेलथि आओर जानो बचेलथि। तहन एकर मतलब प्रशासनके अबैसँ पहिले अहाँके जेवर सब लऽ लेने रहए तोड़फाड़ कऽ कऽ, तहन तऽ ओहिमे प्रशासनके गलती नहि छनि। प्रशासन का कोई गलती नहीं। प्रशासनके गलती नहि छनि, ओ तऽ अपना भरेबे केलथि। तीसरा बार जो आया ना घर पैसी करने के लिए, बोल के तो गया कि आधे घंटा में जो लौट रहे हैं। आओर जे केओ एहन बात बाजल, हुनका घरमे कि बहिन नहि छलै केओ आदमीके? अहूँ सबके बरादरीमे अपनो बहिन लगमे चलि जाइ छै की? जे मतलब ई नहि बुझ ई नहि बुझलकै, ई जे इज्जतके बात जे केलक, एहि समाजके ओ लड़का छलै, जे केओ छलै, एहि गाँवके छलै ने, एहि गाँवके छलै, तऽ अहाँ के लगबै बहिनके के बहिन के बहिन माय लगबै, लगथिन, फूफू लगबै, दाय कोई के बेटी लगथिन, लगबै, कोई के एहन एहन भतीजी लगबै। भतीजा। हाँ? बताउ, अल्लाह आदमी की करतै? नीक करतै अगर अल्लाह के वही ना। अहाँ मानै छी। हाँ? अल्लाह के बढ़िया देत, नीक बढ़िया करत। कहाँ से देत? एहन जे धदाइ छै तऽ ओ इंसान धदा कऽ अपने आप चलि जाइ छै। एहि लए नहि टेंशन लिअ, अहाँके जान बचल ने? हाँ, जान जान बचि गेल तऽ जान हेबे जान करतै। वो दूटा केना बच्चा के माँ बचल? बचलियै ने। जानक जान केना बचल बता दै छी। नीचे से सोचे के चाही कि कोई न है नीचे। जब तोड़िए तार देली, ऊपर ही सारा आदमी होते, तो वैसे ना करना चाहिए। नीचे से रोड़ा जे बरसावे ना तो बच्चा सबके हाथ फट जाए। इतना बड़ा बड़ा है, छत पे भी देख ले तो बच्चा सबके, जितना बच्चा है सबके चौकी के अंदर घुसा देली कि गिरते ही इधर उधर तो चौकिए पर, हाँ, चौकिए पर नहीं लगेगा तो अपना चौकिए पर लगे ना, सारे बच्चे को घुसा दिया। हम लोग भी सर फूट जाता, हम लोग का बच गया। हम लोग भी क्या किए कि धरे पर न चोट लगेगा, बदन ही पर लगेगा ना, सर तो बच जाएगा ना। तो सारे आदमी हम सब सर भी चौकिए के अंदर घुसा लिए। धर बाहर था तो रोड़ाबाजी कर रहा था तो सब पेटकुनिया थे, पट भरे थे, तो सबको पीठ में चोट लगा, पीठ ई में, पाँव में, मतलब हाथ में। एहि गाँवके एहन नौजवान सबके खून अछि जेकि अंगुली माल डाकुओ से बढ़ि कऽ जे दिनादृष्टि हेतै 22-22 गो, आ ओ 22 गो अगर अगिला के घर जेतै। कल के दिन में अगर कोई मर्द हमारे घर में मिल जाता तो काट देता, उसका लाश भी नहीं मिल पाता। कोन घर में पुतोह के चोरी के लगा गहना जेवर छै? घर देखबियौ। नीचे पटका कैसे? अहाँ हिनकर पुतोह छियै ने? दाइ के, मतलब एहि घर के पुतोह छियै अहाँ? तऽ अहूँ रहबे करियौ समय पर जेना एना भेल। आओर हसबैंड बाहर रहै छथि से? हँ। अच्छा, बाहर रहै छथि तैं? बाहर बाहर न, घरे पर रहै छै, घरे पर रहै छै। तऽ ओ सब जहन बुझलखिन तऽ भागि गेलखिन डरे? हँ, डर से भाग गेलै। रहती की तऽ भेल से रहती कहियौ। तऽ बहुत मार मारती। अहूँके की सब छलै? हँ। केना की बजियौ। वही होलै, कुंजी कहै छै, वही कहे वाला बात है। झोटा उटा नोचलक, कपड़ा उपड़ा फाड़लक। सेहो सब? हँ। बजियौ ने ठीक से, इशारा की हेतै? किया नहि बजबै? कैमरा दिस ताकि कऽ बजियौ। बजबै किया नहि? कपड़ा उपड़ा फाड़लक, झोटा उटा, झोटा उटा नोचलक, फकड़ झकड़ कैलक, जोर जबरदस्ती कैलक। मतलब अपना भरि ओ पूरा कोशिश केलक से कहियौ पूरा ने। कोशिश केलक, पूरा कोशिश। प्रशासन अलै तऽ बच प्रशासन आयल तऽ बच गेल। जेवर जेवरात ले आ राति से प्रशासन छथि अहाँके रात परिवार में? भर, रात भर प्रशासन हम सब। अभी हमहूँ तक सब जागली, प्रशासन ओहो हम लोग सब के साथ है, हिम्मत दे रहा है कि घबराइए नहीं, हम साथ हैं। हाँ, कितना प्रशासन है। आ जेवर पैसा अहूँके जेवर हाँ, पैसा जेवर छलै? पैसा हमारा वो जवान बेटी है उसको भी ओकरा भी लागी रहली है, हमरा भी रहली है। हाँ, ई लड़के के लगे। पैसा पैसा सब कुछ रहली है, जेवर जेवरात रहली है, पायल दुनू माई बेटी के रहली है। जेवर रहै वएह। जहन ओ ईंट के देवाल घर तोड़ि सकैया तऽ गोदरेज तरंग तोड़लकै तऽ कोन गुना? एगो चोर आर दूगो के ना, मतलब महिलो छलखिन तऽ सम्हारि लै छथिन कहुना। जतऽ 22 गो 25 गो 50 जवान तक जवान वीडियो लड़का बनेने सब रहलै छथिन 22। आ एहन एहन केना एहन सम्हारतै? नौजवान, लेकिन एहि हनुमान गाँव, हनुमान गाँव है ना? हनुमान नगर। एहि हनुमान नगर गाँव के प्रति बहुत दुख वाला बात और जिदकार करक चाही जे माय बहिन। देखियौ, घराड़ी जमीन और लेनाइ देनाइ ओ बाद के बात छै, लेकिन ककरो इज्जत के साथ, ककरो घर उजाड़नाइ के साथ ऐसने आदमी चीज वाला होइए। अगर अहीं अगर एहि गाँवेके छै, एहि समाजेके ई समान छलै तऽ अहाँ प्रशासनके थ्रू से लैतहुँ, कोर्टके थ्रू से लैतहुँ। आ ककरो मर्डर कऽ कऽ, ककरो घर तोड़ि कऽ, ककरो जेवर लूटि, ककरो बेटीके पुतोहके इज्जत लूटि कऽ अहाँ एतेक बड़का मतलब बहादुर इंसान बनै छी, की कहै छी? अपन जवानी देखबै छियै। आइ अहाँ ककरो बहिन बेटीके लेल जवानी देखा रहल छै जे ककरो पास अहाँ हुनका एहि तरीकासँ मतलब गेलियै, सुझाव देलियै, चिड़िया चिल्ला चिल्ला कहलियै, अगर मर्द नहि निकलतै तऽ हम लेडीजके बलात्कार करबै, एना करबै। बलात्कार कोन चीज होइ छै, बिसरि गेल छियै कि? एक बेर कऽ के देखियौ। एहि तरीकासँ फन्दमे नहि पड़लहुँ हेँ। जाहि दिन पड़ब ने तऽ ई सभटा जे छै ने, कोनो अल्लाह नहि बचेता। जतबे दिन आइ जकाँ मुतै छी से मुति लिअ, आ जहन फँसब ने तकर बाद देखबै जे की हालत हैत। अहाँ के छियनि हिनकर? बच्चा सबके छुट्टी पढ़ाइ नहि रहै छियै। एक साल मे एक बेर। दिल्ली रहै छियै से कहू। अहूँ दिल्लीए रहै छियै ने? तखन गर्मी छुट्टी भेल गर्मी छलै के छुट्टी में आए। तब आप आए हुए हैं एक महीने के लिए, तो आपका भी कुछ खोया है? जी। बताइए, आपका ऐसा मायके है कि आज आपके पति आपको क्या पाते? अगर आप पकड़ा जाते उस उंगली माल के पास तब तो कुछ नहीं मिलते आपके हस्बैंड को, घर वाले को। बताइए, ऐसा होना चाहिए? ये भी नहीं तरह से है कि इसके साथ आपके कितना बाबू हैं? 5 है। बताइए, आज 5 के बच्चे का तो जिंदगी बर्बाद हो बस जाते। पांचों के ऐसे बचाए न, क्या बताए, ऐसे लग अरे रहा था कि बाबू आइए तो। बचेंगे आप नहीं। लोग भी थे नेट में? हाँ, सभी थे। बउआ। जी। अहाँके जेवरो तेवरो सब छलै? जी। कतेक केना की पैसा जेवर कतेक गेल रहै, कतेक के छलै? 60,000 रुपए जेवर छुड़ाने के लिए दिल्ली से लाए थे। अच्छा। 50-60 हजार लाए थे, थोड़ा थोड़ा करके साले साल थोड़ा थोड़ा मकान खड़ा कर रहा है दीवार, तो वो था 4 पायल। और मेरी माँ जो है सब बहनों के एक जैसा दी हुए है, आमलेट जैसा होता है एक पत्ता वाला वो कान का, और एक जो है ऐसा। अच्छा। ये गायब हुआ है। सब बेटी के तीन तीन सौ। और शुरू से ही हम नहीं, मेरी बहनों हम लोग भी क्या करते हैं, जब पहना हुआ तो यहाँ पहने और उसके बाद से फिर रख के चले जाते हैं दिल्ली, और ये हल्के फुल्के हमेशा पहने रहते हैं। ओ तऽ होइ छै से होइते छै। अपना सबमे लोक बनबैया जादा, लेकिन यूज कम करै छै, ओकरा राखलक ओरिया कऽ। लेकिन अहाँके तऽ बाहर गामके चोर नहि चोरी केलक हे, ई तऽ गाँवेके लोक केलक हे। एतेक बड़का संताप देलक हे। हमसब अबितो छलहुँ हेँ तऽ पुछलियै एक दू जगह रुकि रुकि कऽ, तऽ हमरा कहै कि नहि, ओ गौआँवलाके फँसाबै छै। तखने हमरा सबके दिमाग चौंकि गेलै जे फँसबै छै तऽ ठीक छै, जा कऽ देखै छियै की बात छै, नहि छै, किया मतलब फँसाइए किया रहल छै, कारण की छै? तऽ आइ कारण की छै, किया फँसा रहल छै? तऽ सब कहै छै कि बताउ, मतलब सब एक तरफ छै। मतलब पोती अहाँके जवान छै, तिनको लए बनेने छलियै, पैसा रखै छलियै एक एक के शादीके लेल। बौआ, अहूँ छलियै रातिमे? कतऽ रहियै अहाँ? सहीमे ढेपा फेकलक अहाँ पर? हाँ। अहाँ सब नुका गेलहुँ? कतऽ नुकेलहुँ? चौकी के नीचे। चौकी के नीचे रही आ तैयो ढेपा लऽ मारे? डर तऽ बहुत भेल हैत बाबू? आ चिन्हैत रहियै ओकरा सबके? नाम की सब छै जे सब अहाँके ढेपा अहाँ चौकी तरमे रही, तकर सबके नाम कहियौ तऽ। बच्चाके बात जे छै ने सब बुझै छै। कहियौ, की नाम रहै? गुड्डू। हँ। कादिर के बेटा सब। हँ। नियाज सब, तनवीर सब, अब नाम नहीं जानते। अहूँके मारै छलै ने? अहूँ सबके मारै छलै? के रहै? कादिर। कादिर। बताउ। तहन जे कि हमर यूट्यूब चैनल मिथिला समाचार अहाँ सब देखै छी से देखियौ एहन बड़का दुर्घटना कतहु नहि भेल छलैए। आओर कोनो भी घटनामे बाहरके लोक तऽ नहि करै छै, करै तऽ छै गाँवेके लोक, नाम लगै छै बाहरके, लेकिन एहि हनुमानपुर गाँवके मतलब गाँवेके लोक केलखिन। क्लियर बात छै, नामो सबके कहबे केलथि है। तऽ देखियौ घर तोड़ फोड़ सोना चाँदी पैसा बेटी सबके से मतलब नोच पटक पुतोहके से, पुतोह तऽ बुझलियै, पुतोह तऽ एतुका छलखिन हेँ। 15 आदमी आया। मेरा नया मोबाइल कादिर के लड़का जो है ना, तो मेरा मोबाइल छीन लिया। उस टाइम में क्या बोलते जो 112 पे कॉल किए थे, वहाँ से बार बार कॉल आ रहा था कि घबराओ नहीं, सब्र दे रहे थे। उसी वक्त में ये उनको लगा वीडियो बना रहे हैं, बोले कि वीडियो बना रही है, कॉल कर रही है। एक डंडा बरसाने की कोशिश किया, मोबाइल ही है बरसाऊँ, तो हम बोले बाबू तू मोबाइल ले ले, मेरा मोबाइल नहीं छीन देगी लिया। तो डंडा बरसाऊँ, डंडा लगाऊँ तो ये अपना जान बचाने के लिए मोबाइल दे दिए। क्या करते हैं? जान बचाना। बताओ केहन केहन बड़का गुंडा रहै जे कि कहलकनि मोबाइल नहि देबै तऽ लाठी उठेने रहै मारिए देबू, लेकिन तैयो छुपल रहथिन जे बेचारी के मोबाइलो लऽ कऽ अभी की कानून सब फरियावा ना, तो कानून पर ना कानून हँ हमरा कानून हाथ सब में। एहनो कतहु भेलैए? कानून हमरा हाथ में, कानून हमरा नहि, अरे कानून पॉकेटे में छै तऽ तू एहि बूढ़ के मारि कऽ की हेतौ? कानून से ले, हमरा पॉकेट में तऽ कानून नहि है। इतना आई पोसले छी, हैं? मामी छी, पोसले से छी ना सबके। करियै। हाँ, बुरा बुरा गाली बेटी के, बेटी के पुतोह के हमरा। बताउ मतलब जकरे नमक खेलखिन तकरे सैयद देखाबै छथिन ई जे एतेक बड़का पैघ घटना। अहाँ कहियौ आ जँ हमर अथी मिथिला समाचार यूट्यूब पर कहबै खोलि कऽ देखऽ लए, पॉकेटमे जे रखने छै प्रशासन कानून तकरा, अगर अहाँ पॉकेटमे रखने छी कानून प्रशासनके तऽ अहाँके तऽ तुरन्त हासिल भऽ जायत। ई तऽ नहि रखने छथिन अगिला आदमी, तऽ अहाँ तऽ हिनकासँ छीन सकै छी इहोटा। अहाँ प्रशासनके थ्रूसँ छीनू, कोर्टके थ्रूसँ लिअ, लेकिन ककरो जिन्दगीके खेलवाड़ नहि करियौ, ककरो जिन्दगीसँ नहि खेल करियौ आ नहि जिन्दगीके अथी करियौ। अथी कानून से फरियाव तऽ ना हमरा पॉकेट में, हमरा हाथ मुट्ठी में। मुट्ठीमे छै तऽ मुट्ठीसँ लिअ ने, तहन अहाँ सबके मारि कऽ किया लेतै? आ अहाँके बेटीके इज्जत लेत, पोतीके इज्जत लेत, से कऽ कऽ किया लेतै? ओ भेलै मर्दके काज। तू कानून पर छा तऽ कानून जकाँ ले, कोर्टके कानूनसँ ले। हैं? किया है? अगर उस जगह पे घर में मर्द रहता, मर्द पकड़ा जाता। अहाँ डीएम सर के की कहै छियनि? सब ई वीडियो देखतथि जे एतेक बड़का घटनामे की यही कह रहल छियै कि जितना नुकसान भेलै सबके भरपाई हमरा सबके चाही। हमहूँ सब हाँ भरपाई चाही। हम कोई अपना जो है जीवन जरा के कुछ करके अपना लिए करू है। हाँ, और ये ऐसे आके लूट के ले जाना हराम के, तो ये भी तो गलत है डकैती करना। तो वो लोग वापस कर दे और सारा देखिए आप लोग जितना नुकसान किया उसका भरपाई चाहिए। हाँ, उसके लिए फिर दोबारा ऐसा गलती ना करे, इसके लिए कोई कदम उठाए प्रशासन। हाँ, अभी ऐसे बोल रही हूँ, फिर दोबारा कल ही खीनस ना निकाले, 1 महीना के बाद ये खीनिस ना निकाले। प्रशासन पूरा सहयोग करे हम लोग का। अब हम लोग प्रशासन ही के ई पे रहते हैं। मेरे गांव के समाज भी सही फैसला नहीं करते, समाज- जो है प्रशासन तभी तभी तो तो बना उस टाइम में समीदीन नाम के जो है लड़ाई किया, वो दुश्मनी निकालने के लिए रात वो आया था हम लोग पे वार करने के लिए। मोहनबी नाम के उसको चढ़ाया मोहनबी बढ़ाया, है? वो मुझे मारने की वो कोशिश किया। मोहनबी है ना, तो वो टॉर्च जरा के हम दोनों बहन के मुंह पर देखा तो बोला क्या, हाँ रात में लाइन तो पहले काट दिया आने से पहले ही कि 90 कैमरा लगा हुआ था ना, 1 लाख का कैमरा था, 12 सारे जगह पर देखो वहाँ पर सी फिट था कैमरा, वह जो लग रहा है ना, और वहाँ सामने था एक वो दरवाजे पर सारे, फिर ऊपर नीचे था। तो देखा कि जाएंगे, हाँ जाएंगे ना वहाँ, अगर कैमरा में दिख जाएंगे तो सबूत उस लड़का बन जाएगा। आने से पहले पोल पर मार के झटा यहाँ का लाइन काट दिया। लाइन काटने के बाद कैमरा सारा निकाल लिया। वो देखो मीटर, मीटर भी देख लीजिए, सारा थवा कर दिया मीटर, तार लटका हुआ है। तो बिजली वाले को बुलाए तो बिजली वाले से कि सबको करंट लगेगा, तो बिजली वाले वहाँ से कनेक्शन हटाए सारा। इतना इतना कहीं नहीं होगा जितना ये लोग हम लोग का। तो वो बोला, मोनबी बोला कि ये क्या देख रही है, से क्या देख रहा है ये लेडीज से, हम लोग पर टॉर्च जरा के चीन भी ली, देख भी ली, फिर भी बोल रहा है कि क्या देख रहा है, या तो लेडीज लेडीज से पर वार करो कि मर्द निकल के आएगा। तो ये वार करने की कोशिश किए, लेकिन अपना हिसाब से हम बहुत बचाने की कोशिश किए कि पटक दे यही चौकी बच्चे सब पर। तो मैं बोला, गोर पकड़ने लगे कि मासूम बच्चे, बच्चे सब क्या किया, बच्चे सबको छोड़ दो छोड़ दो, लेकिन छोड़ दिए बच्चे सबको, बोले ना तो छोड़ दिए बच्चे सबको। गाँव में केओ नहि अहाँ सबके अपन छलै जे देखियो ले आबिता जे के एना एलै आ नहि एलै। समाज में गांव में आ मुखिया सब नहि अछि एहि गाँव में? मुखिया नहीं है। मुखिया नहि छै, दोसर वार्ड सदस्य। हाँ, पार्टी वही पार्टी वही के पार्टी। न, ई गाँव में ई गांव में ना एगो वार्ड है, मतलब वार्ड सदस्य छै से उम्हरे रहैया। सिराज वो भी उसी के। आ बेटी एगो है गाँव में, आ सब बेटी दमाद आया है पबनी करे बकरीद, तो कहता है सब शान का नहीं किया है, सबके कहता है माँ अथी मौत मत सब छोड़ा दी, नहीं किया तो उ बेटी के हमरे लेखन तोड़ फोड़ कर दिया। कहाँ हमन दमाद बेटी नतनी परनाती इतना कोई कहाँ नहीं मिल रहा है, कैसे घर से निकले खोजेला हमार लड़को सब नहीं। आ तक वहाँ देख लीजिए, आ प्रशासन और आप 2 गो बेटी के, एगो बेटी इम्हर है, सब पूरा परिवार सास ससुर ओकर नाती नवासा सब, आ वो बेटी सब कहाँ गुम हो गया, सबके मारता सबके। मतलब अहाँके और बेटी ऐसे सब डरे भागल छथिन कतौ? नहीं, डरे नहीं भागे। 5 बहन है, 5 बहन में एक का शादी नेपाल है, 4 बहन का शादी गांव है, तो 2 बहन हम दिल्ली रहते हैं, 1 साल में 1 महीने के लिए यहाँ आते, 2 बहन है तो यहीं है। तो उसको बोला कि साइन करने के लिए, साइन में ये लिखा था कि अपने हौत है मौत है माँ के घर नहीं जाना है, और नहीं, हाँ, और नहीं, और नहीं माँ, नहीं मायके वाले तुम्हारे घर जा सकता है, अगर गई आया तो 50,000 जुर्माना, 50,000 जुर्माना। तो हमारे बहन लोग नहीं माने कि बुढ़ापा माँ है, बाप नहीं है, बुढ़ापा माँ है, जो पैदा किया उसको कैसे मैं छोड़ दूँ। तो वो लोग साइन नहीं किया, तो वो लोग साइन नहीं किया, तो यही खीनिस निकालने के लिए उसको भी तोड़ फाड़ किया, इसको भी तोड़ फाड़ करने गया, पकड़ा जाती दोनों तो वो दोनों को नहीं छोड़ा। अभी तक नहीं लेकिन आया। जहाँ यहाँ पर जैसे किए हुआ है वहाँ पर भी उसको वैसे ही किए हुआ है, जाकर एक बार आप खुद देख लीजिए। हमर बेटी घर बेटी। मतलब अहाँके बहिन के घर में सेहो है जे साइन करे ला कहल गेलै, नहि तोहर माँ जेतौ तोरा लग है, हाँ। आ नहि तू my लग अबही। हाँ, ई केना हेतै? पति के मौत तऽ है, कहल लोक मौत सुनिते है, नहि हाँ। छै, my के केना अगर छोड़ि तुम्हारे देतै? घर में इमरजेंसी हो जाए, हौत मौत हो जाए, तो नहीं माँ तुम्हारे घर आ सकती है, और नहीं तुम्हारे माँ के घर में इमरजेंसी हौत मौत हो जाए तो नहीं तुम जा सकती है। तो हम लोग बोले कि हम सब में मिल के रहेंगे, और की कहू? समाज में भी अपने में भी सब में मिल के रहेंगे। तो वो बोला ऐसा नहीं चलेगा, से साइन करो, साइन करो, अगर साइन करने के बाद मिल जाएगी तो 50,000 रुपया जुर्माना। तो मेरे बहन से बोली कि आप लोग मेरा जिंदगी नहीं कटा दोगे, पैदा किए हैं उस माँ को कैसे हम छोड़ दें, उस माँ को हम नहीं छोड़ेंगे। उसके बाद साइन नहीं की, तो साइन नहीं करने के अब ये है कि नहीं साइन करी तो कटुआ छटुआ बना देते, गलत बोल रहे हैं, नहीं उससे बात करते, ये तोड़ फाड़ करने का कोई मतलब है? तो जैसे यहाँ किया है वैसे ही हमारे बहन को कोई घर किया। अभी मेरे बहन रात को जो सुना शोर, हमारे बहन सभी सुनी शोर, तो जैसी थी खेते खेते उसका दूरी खेते खेते भाग गई, तो पूरा सामान तो उसका ऐसा ही नुकसान हो गया, लेकिन जान बच गया। अगर पकड़ा जाते मेरे जीजाजी साहब तो उसका जान नहीं देखिए ना पूरा अंगना मतलब जेना ई घर तोड़ि देलकै है, पूरा सामान चोरी तोरी केलकै, तेना अहाँके बहिनो सब आवाज सुनलखिन तऽ भागि गेलखिन, तकर बादो गेलै हुनको घर मे असर पड़ल। ओकरो जेवर जेवरात रात प्रशासन के साथ गए थे, डर से उसको मार पीट के डर से नहीं गए थे, प्रशासन के साथ रात गए थे। प्रशासन कहा कि ऐसे ऐसे हमारे बहन को भी तोड़ दिया, प्रशासन बोले कि चलो दिखाओ, प्रशासन के साथ गए, प्रशासन भी देखा कि तरंग उसका पेटी खोल के पैसा जेवर सारा चीज चुरा लिया, कुछ नहीं, खाली कपड़ा है, सिलाई मशीनों वो हुआ हुआ, और जितना सामान है घर के सब आंगन में उखाड़ के रख दिए हुआ, और घर के छप्पर ऊपर सारा चट्टी उट्टी सब तोड़ दिए हुआ। औलाद न बेटी उसका लड़का नहीं है, एगो लड़की लड़का है। रहे नहीं रहे, एहन बड़का अंडिया के अपने लोग के छोटकी प्राण छै आइ काल्हि, माटि के बर्तन छै लोग के प्राण, आ तकरा एहि तरीका से करतै केना देखाओ नहीं रहे। हमर बेटी दमाद हमरा बेटी सब माँ बीमार रहती है, माँ बीमार रहती है, वो लड़की है ना शादीशुदा है, तो घर वाला भी उसको छोड़ दिए हुआ है, तो वो एक लड़का है, उसको गुजर बसर करने के लिए अपना सिलाई करके अपना माँ को भी पाल रही है, बाप को भी देख रहा है। माँ लाचार हो गई, दुख हो गया बस देने को, तो पाल रही है अपना सिलाई ही में सब कुछ है, उसको सिलाई मशीन तोड़ दिया, तब क्या से गुजर बसर करेंगे, इतना अमीर तो नहीं है। हाँ, जेवर पैसा था जो माँ शादी में अपना जमीन बेच के दी थी वही संभाल के रखी। वो अपन दुख सुख काटि के रखने छलखिन और यहाँ के हाँ। नहि करै छलखिन। हाँ, और वो भी लूट के ले गए। हमरा सबके की शादी होइ छै जमीन निकाल चाकू छै बेच के सब चीज। हाँ, हम सब दै छी। तऽ हमर बेटीके आब कनि ई